जे केओ देख रहल छी अथवा सुनि रहल छी, सबगोटाके यथायोग्य। हमर नाम भेल विभाष चंद्र मिश्र। हम सुपौल के रहऽवला छी आ रोजी रोटी के लेल इंग्लैंड में डॉक्टरी करै छी। सुनने हेबै जे निज भाषा उन्नति है सब उन्नति को मूल। एकदम बकवास। ओ कोनो आन समय छलै जे गाम घर में केओ हिंदी बाजय तऽ उपहास के पात्र भऽ जाय। बड़ा कचराही छाँटि रहल छथि। आइ जे मैथिल जते हिंदी अंग्रेजी बाजत ओ ओते बड़का बुधियार। मैथिली पर हिंदी के ई वर्चस्व किया आ कोना भेल? नेहरू जी अपन आत्मकथा में लिखने छथिन जे सैकड़ों वर्ष के पराधीनता के परिणाम ई भेल जे भारतवर्ष के लोक एकटा थाकल हारल मानसिकता आ स्थायीहीन भावना सँ ग्रस्त भऽ गेला आ तैं हुनका अपन बारीक पटुआ तीत आ दूर के ढोल सोहावन लागऽ लगलनि। एक तऽ ई पृष्ठभूमि आ ताहि पर राजकीय आ सामाजिक तंत्र द्वारा मैथिली के घनघोर उपेक्षा। करेला ताहि पर नीम चढ़ल। की स्कूल, कॉलेज, यूनिवर्सिटी, की नाटक, सिनेमा, टीवी सीरियल, की नौकरी के इंटरव्यू, की अखबार, पत्रिका, जर्नल, जतऽ देखू हिंदी अंग्रेजी के बोलबाला। हिंदी अंग्रेजी भऽ गेल आभिजात्य के, प्रगति के, बुद्धिजीविता के भाषा। मैथिली रहि गेली गरीब, अनपढ़, देहातन। हिंदी अंग्रेजी के समवेत शोर शराबा आ चाकचिक्य में बेचारी मैथिली हेरा गेली। लेकिन आब आकाश के पटल पर परिवर्तन के रेख नजर आबि रहल अछि। मैथिली आइ संविधान द्वारा मान्यता प्राप्त भाषा थिक आ मैथिली में सिविल सर्विसेज में विद्यार्थी एग्जाम दऽ सकै छथि। एहि बदलैत माहौल में हमरा अहाँ के की कर्तव्य अछि? किछु कर्तव्य अछिो कि नहि? आखिर हमरा अहाँ के की फर्क पड़त? हमर सभक जे जीवन अछि सएह रहत। खटब तऽ खायब, नहि तऽ भूखल मरब। तखन किया हम ई इनकलाब जिंदाबाद करू? एहि प्रश्न के उत्तर तर्क आ बुद्धि से नहि भेटत। एकटा कहबी छै, गे निर्लज्जी कोना रहै छै, लात जूता खाइ छी भने रहै छी। अपनो सबके ई भावना आ हृदय से डिसाइड करऽ पड़त जे अहिना हाशिया पर ठाढ़ हिकारत के जीवन जियैत रहब या सीना तानि कऽ ठाढ़ हैब आ गर्वसँ कहब जे हम मैथिल छी, हम मैथिली बाजब, हम मैथिली पढ़ब, हम अपन बच्चाके मैथिली पढ़ायब आ हम अपन जनप्रतिनिधिसँ सड़कसँ लऽ कऽ संसद तक मैथिलीके लेल आवाज उठाबऽके अनुरोध करब। नव वर्षके शुभकामना आ संकल्पके लेल ई विचारणीय मुद्दा दऽ रहल छी। धन्यवाद।